जाइ छियौ जो एकरो जे मन होइत रहै है बराबर के इच्छा होइए हमरा जे तरबूज खैती। तरबूज तते फेवरेट है, किछु कहैके लए नहि। कहलियै अपना लए लऽ जाइ छी। आ इहो फुलियाके जे दिमाग भऽ जाइ है कंठ गोला वालीके, बोलू हमरा नहिरा जाउ, हमरा नहिरा जाउ। आब ससुरारि एते दिन पर जाइ छियै तऽ तरबूज सनेस ही एहिना कुम्हरौरी आ दौरी सब धऽ देलकैया। हट्ठो घड़ी जखने कोनो नया फल अबै है तऽ नहिरा पठबै। जाइ छियै आइ बहुते दिन पर, कहबै सबके, देखी मेहमान एलो तरबूज लऽ कऽ, तते टाके तरबूज है गै दैया गै दैया। सब आदमी एकदमसँ खतै आ प्रेम करतै, कहतै जे मेजमान तरबूज लऽ कऽ एलैया। आ कहबै हमरो कनिका एक चक्का दऽ दू, जेना होतै तेना मिला कऽ अपन कऽ लेबै। बैसाख जेठ दुई मास तरबूज पकै है कोना रे, तरबूज पकै है कोना हे, कानी कटही न गैसर हो जनी हम तरबूज खैबै ना। चाहते देरी सने से देखे का हमर सार सर होइ छनी साहब हंसी हंसते रहते पेट फूलि जेतै। कहबै देखियौ बरख भरि के फल है, नया फल, आ ई अहाँके जीजा सनेस लैलक, ताहि दुआरे बढ़िआँसँ देखू आ बुझू। ललिया रे ललिया चुमकै छौ कान के ए, बलिया। सुनू ना। काकी। फूलो दीदी संगे फोन केने है, जीजा ना तरबूज लऽ कऽ अभी है। तऽ कोन बड़का बात भऽ गेलै से? हमरा तरबूज कते लऽ कऽ मन अबै पड़ै तऽ से अहाँके नहि मालूम है, एते बड़का तरबूज लऽ कऽ अभी है। आबऽ दियौ ने लऽ कऽ अबै तऽ। आब तऽ मन से खबी तरबूज। हाँ तऽ आबऽ दियौ ने लऽ कऽ, तब खेबे करब ने। नब कोन पहाड़ तोड़ि के अबै? भाई के भाई तरबूज लऽ कऽ अभी जीजा। ये पीपी बा। हाँ। तरबूज लऽ कऽ अभी मेहमान एते बड़का वाला फोटो देखली। हाँ भाई गे, पूरा भी है तरबूज। लाले लाले तरबूज रहती। कथी लाले लाले रहता है? तरबूज लऽ कऽ अभी मेहमान के मेजबान। हाँ। तब हैं, तैयारी करो, चल बड़ा खाइ छी। आइ हो। हाँ हाँ, पटिया बिछा के गाछी में बैसी है दूरा पर। खेने छ। ओए सीजन में कहाँ खेले रहे, काम धाम सब बंद है, पैसा नहीं है। साल में चल एक चल बेर अभी ये कन्या। बुझलिए। पटिया चल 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 सब कोई। पटिया लगे जल्दी आबो हे। कनिया कहाँ रह गेल? ओए कन्या, जल्दी आवा ना। आइए बिछा। कतऽ में बैठ के खइबे? यो लकड़ा ता गोर में जत्ता बान्हल है जना। कई दिन से छाय कहै छलै रे कि तरबूज आनि दे, तरबूज आनि दे। कितना गेला बाजार आ कहियो काम खाक लेला अपने। तऽ हम नहि एहिसँ कमाइ छी, तू तऽ कमाइ छै ने। जेना हम पैसा गाछी तोड़ तोड़ के जाके लके। अच्छा छोड़, आइ मेजबान लग के अभी। आइए एलहा कैले? कहाँ अइलै के मागे? मेजबान तरबूज लग के अभी है, आइए खबै। कथी हटै क्या हमरा तो ई चक्कू तो तरसे। भोका देती ना। कोना दाँत टूटल। ये मागी अइलै, चलि अइलै। ओ भाई। हाँ रे हाँ। तरबूज लगा एलिए ससुराल। आवा जल्दी मेहमान। सालिए बैसुना। जजमान। हे, ओना ओना नहि करऽ ने। कैले? लाज लगैया, कते दिन पर पैंट पहिनलियै ने तऽ हमरा लाज आ लगैया। लुंगी के गाछ में बहिन के दे देला। दूर जो, तोरे बहिन छीन लेलकै। आब साड़ी नहि निमन लगै है लुंगी पेनतो। आब आब बैठ। मेजबान यौ, आ हमरो गोर लागि लेलु पहिले। अहाँ धरा पहिले दे ने। लागू। हम पहिले जेठ लागू। छी ना। तो गोर लगाय देबहो। आ देबै कि? मेजबान हमरो। अच्छा हो हो ना। गोर लगे छी की? है गुदगुदी लागि जाय। ना, हमरा गोर लगी ना। कोई लाय। दूर जाओ, लाओ लाओ तरबूज लाओ। रुकू, पहिले देखियौ, एक बरख के ई तरबूज है फल। एहि समय में गई दैया गई मुआ, बाजार में भीड़े भीड़। लऽ गेलियै घर पर अपना लागी, कहलियै जे अपने खाय, तऽ अहाँके बहिन कहला जे नहि, हमरा नहिरा दऽ आबऽ ला। लिउ ने, जल्दी काटू ना। तऽ कते दिन पर एली आ तऽ फल लऽ कऽ बड्ड मीठा। अहाँ अपना दीदीके कहबै। मेजबान, आइ भाषण नहि, आइ पहिले तरबूज खिया। जल्दी कटिंग करू ना। हमही देखियौ। करू। हाँ, आइ कनि पकड़ू। पानि लेने आउ ने। जाउ लऽ के। हँ, एक आइ लोटा पकड़ू। पानि लऽ कऽ या। हमरा सबके था भेलै जे अहाँ अबै छियै तऽ गाड़िए से सब व्यवस्था केने छलियै। हाँ। कहू। आ, पाकल है कि? हमरा पाकल कोइला ने रहतै, हमर फेवरेट ही। ये मागे। हे, लाउ ना, लाउ ना। बानर के गाड़ के लाल है। सबके बाँटि कऽ दै छी ने। कहलियै बेसी पाकल है। उहे खाइ पड़तै बानर के गारि। देखियौ, अहाँके मन भरि ये स्टाइल ने लोक केना करे, देखियौ। हाँ, आ एना काका, एना काका। कर छी। अहाँ कैला लुच लुच करै छी भैया? देखियौ, ई सब जे है ने पहिले देखियौ ई वाला भेलै। आब एकरा जे है से पहिले देखऽ पड़लै ने, किया कहाँ कहतै पैसो हेतै दऽ देने तऽ जाकऽ गरियेबी। एतऽ राख धरू। दे, राख दे कनिया, राख दे। हाँ। दैया। मीठ नहीं है। स्वादे ने पता चलै है। मेजबान जेठ से पहले वही खा लेलियै। है तऽ दिन सने सन लिअ, हम तऽ पहिले चीख कऽ नीमन देब ने, नहि तऽ हमरा अहाँके दीदी बड़े गारि पड़त। एगो दए ने। एगो दऽ दियौ ने जल्दी जल्दी। दुनू एगो। सुनने सोनी अथी सब ला घरबैया लागी पहले अपने खाए लगी। दै गे। हैं समझ चुओ भी है। एहिमे ने कनि पानि बेसी भऽ गेल। हमर फेवरेट पसिन कऽ कऽ लेलियै, लेकिन मीठ बेसी नहि है। तऽ हमहूँ सब दियौ ने एगो। आँय, खा लियै। ओकर आँखि तू केना खैबी एकरा दऽ दही। लियौ ने अहाँ खा लिअ कर तब हमहूँ खा लेब। रुकू ने, कतऽ काँय काँय करै छी, धरू। तब ने फेर निमन लगे तऽ की दू ना खाउ ने ई। लू ना देखियौ। मेजबान अहाँ सभे के देलियै, एहिमे अहाँ खैली हम केना खाउ? ओहिमे से दू ना। बिया है बहुते, रुकू ना, छाँटि कऽ देब ना। यो मेजमान भूख लागल है दू। अहीँटा एकटा तऽ छी पसीनगर सरोजिनी। जीजा दू ना एगो। हाँ। दै छियै। दए ने। बड़ काँय काँय करी ले दार। अतने। रे जे दही से दियौ ना हमरो यौ। केना करी गए हट तऽ। हमरो। रुकू, सबके दै छी। कते कटा गेलै। कते फल ही एहिमे। तोर तऽ कम हमरा है। रे जे देखो। यार एते मन चल छलै खाय ला, आ तऽ सारा एना आबि के अपने दाना दान खाए। केहन आदमी सरलहवा दिस से हमरा दही सोचने छलै कि हम सब खाबी अपने दना दन खाइ। गे दैया केना काँव काँव करी दलिंदर जी का भक्सै छै जे जेना बाप जिनगी मगर खैने ने ओतबे कऽ देलखिन। गे माय गे माय, ई करही बा टुनकी वाला छुछुनरा मुँह वाला छुछुनर जी का तरबूज जे खा रहल है, हमरा सबके देबो नहि करी। दिने सास लगेने छलै से जीजा तरबूज लऽ के आयल, सब अपने खाइ बच्चा खसुआ नहीं तो। आँय? कोना कैला भन भना जाइ छी, खाउ ना मन से, एकरा सफा करू ना। ए नहि खेबै मेहमान भऽ गेलै। लिअ एकरा साफ करू। के खतै खाइ का? सफा करू ना, पढ़ौआ लागल है, बात बुझू ना। फिर रे भाई ले तू ही खा ले। हमरा करा दे छौ, ओकरा दुनू के दऽ ने, ओकरा दुनू के मन छलै खाय के तरबूज। सुनू ने तऽ। ए, खाउ ना ठुसू ना दलिंदर गुस्सा। दादा तोरा घर वाली के कथी आला ना? ए तू ही ना ला। नहीं खेबै। तो हम ही खाओ। तऽ खा ना, खा। खा लू। भगवान केना वही तऽ दलिदर जगह खाए। गदे गई। जरा जाय बाप जिंदगी में कहियो नहीं कते हल्ला खेले। करै छै। तार एको ती लाज नहीं लगे है। पूरा ठुसै छी सीधे गे दैया गे। नाम के जाइ लगे छियै कहला तरबूज वाली के खूब गरियेबै ते पानी कला छूट हे देखा। हम पहिले जाइ छी देखा फूलो तऽ। दीदी के फोन करऽ। केना खाई रावण जी का राक्षस जी का लड़की हमरा लागे सब खा लेलकी अपने आप, हम कथी खाइए। मार सार के एको ती दिमाग नहीं, सार ससुराल में आबि के नाक कान कटेल के। हाय ओना जे भोकस भोकस के खाइ छी तऽ ओनिया खाइ छी ने, केना हमरा सबके ल ल के अइलिया। ग चुप गए। ए, साले। ये बेटा टुकड़ी छलिया देने खेल के मुंह ने बजर त गिर चुप गेल। गा। टुकड़िया। बाप जिंदगी में कहियो नहीं खेले छी तरबूज, से हमरा घर आबि के खेलिया। या लू त पानी हम पी। अपने पी लू। ए, सात कोन तरबूज जेना अपने बाप हे गए। सब खा लेलकै गे। कनिका छलै बाकी। वो कैला छोड़बा कुत्ता का पूरा भोकैत ला ना। चाट लू चाट लू। केना करै छै हम कोनो ओतेक आदमी हे देख दा गए हे जा मुंह ने लऽ के बजर बजा जेतै से भैया। तरबूज। हम अपने जाइ छी किन के आना सब खियबै, अहाँके तरबूज अपने खावा। तऽ आब हम आइ राति रहि जाइ छी। कैला? नहीं रह के, तरबूज नहीं रह के, जा अपना घर। कैला? तब दीदी के फोन कर देबो। भैया दीदी केना फोन करा ना। या रुकू ना फिर रुकू ना मेहमान ये रास्ता वा देखी जे बाटे अइली ओहि बाटे निकल जा। कैला भैया कल के तरबूज लेबै। अपने दकर ली, अपने दकर ली। पेट भरि गेल तरबूज खा के तऽ रहब कैला? ये तऽ पानि बर्बादे भऽ जेतै तरबूज के पानि। पीला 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 पी लू आ चलि जा। जा। गे नाम घिनावे वाला है ई। सुनो न छोटको जियान भऽ जेतै छोटको खा लू। बड़ अहाँके टीस लगैया टीस जाउ सवारी। ना आब आब कथी के वेटिंग करै छी? सुनू ना दीदी, जब फोन करत तऽ कहबै सब गोरा तरबूज खेलिए। ए आप कोई काज खेली नहीं आबे त केना कहि देबै हो? ए, मुँह रे घाव करा देब हम सब, बुझलू? उल्टे ले आबा, बुझला ने जा अपना घरे। जाउ जाउ जाउ। रुकू ना। नहीं नहीं। कैला रुकबा? ना करे हे बेसरे बाद जठान छ त जठान जाकर रह। निजमान छी, निजमान छी करे वहाँ। देखियौ रुकू ना। जब मैं गोरा तरबूज कहू मीठ छलै कि तीत? नहीं नहीं, पहले सुनू ना, खाई कत देले से मीठा तीत जन भाई सुन आय। एतनी खेले बीख एतनी ये खाइ है त पूरा देह ए लगै जा छै। ने कथी ले आलुआ ले भा जा। कन है केना मेहमान के करे है बात। जाउ ना। गाय तखन से त मारै छै, मारै छै। देखो है, रुकू पहिले ऐने भेजला का कुम्हरौरी एक तरकारी बना खबै तब जबै। नहीं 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 नहीं। सुनू ना, सुनू ना। नहीं नहीं, तो मेजबान दे पूरा फेनो ही खा लेवा चल जाए। नहि खेबै कते दिन टका देती हमरा सबके। ससुरा एलियै बहुते दिन पर, बात बुझू ना। मेजबान, हम अहाँ सब बड़का छी, अहाँके हम गोर लगै छी, जाउ। गोर लगै छी तऽ कुम्हरौरी तरकारी बनावा। नहीं हमरा ए सार हमरा घर पर तो तोहर नमटी ने कहीं ना यहाँ के की बड़ा कोई का बात सुनना। अहाँके बहिन कनि करब, हम जखने कोनो बात बुझते तऽ हमरा उठा उठा पटकतै थुरतै। सुन हम हमरा कहबै आरो थुरत। नहि, गलत बात, गलत बात भैया। आ बाजू ना अपन बात। हमरा कहलकै तरबूज लऽ कऽ जाय, हमरा तरबूज छल फेवरेट। हम कहलियै ठीक है, एहिमे से सबके खुआ देबै, अपनो कनि खा लेब। तऽ तहिना एलियै, सबके खिया देलियै, कनिका हमहूँ खा लेलियै। सुनू ना, आब हम जाइ छियै तनिका। फूलो दीदी के फोन कर आ कहबै मेहमान पूरा तरबूज अपने ठुसलकै, हमरा से मुंह तकलकै, हम सब भूखे रहली, अपने किन के तरबूज खेली। पेट रे या खन्नर ढुकल पेट ने भैया कटी कह के हमरा मार खिया दे। सर हो जनी है, निकल। सुन सार निजमान का निजमान से की निजमान के झोर। गो मोगी त मोगी मरद से त सेहो एता बोर है। हे रुको ना, लगले तरबूज खेलिया दर्द कर। कलवा के ले। उठ उठ ना, निशान से बतियाओ भैया। नहीं नहीं, हम बात नहीं कर के ए, जा रे। ई ल कचेबे त हमरा गार नहीं पड़ते, ल जाओ ना। लाब तू जा, आप जा, आप जा जा। कुम्हरौरी और दौरी के तरकारी करू ना। हे जाओ ना। जा नहीं यहाँ ना। मार रे। हम मत चल है। देखी तो जे छिया त मारबे तो हमरा। ए निर्लज्जा छी हां, लाजी लगे एते जब कहै छी भागू भागू नहीं भागै छी हां। रुक, हमरा मोबाइल ने रिकॉर्ड कर। हाँ बाजू, कत कोन कोन गारि हमरा पढ़ पढ़ पढ़। तोरा पहिन के कहा फरार भ देबा। अहाँ के कोन के वाला तोरा बहन के लके भाई। फूलो के फोन करै छी हम ना है, रुकू रे। नहीं रुकू ना। नचाइए देब हम। बात बुझू अहाँ पहिले, जे जे गारि पढ़लियै पढ़ू तब हमरा जान। ए, चुप हो। बर्दाश्त से फातिल भ गेल आब। है तऽ कहते तरबूज खा, तरबूज लागी यार। चुप, बात बुझ कते।